मन के सवरिया बन गईला तू, चुपके से ई का कैला तू, नस नस में तू गईला समा। भगवान हो, डाल देला परेशानी में, गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में। मुर्तद। ट्यूशन जाइ छी। भैंसी सबके कुत्ती देली? हाँ, दऽ देली बाबू। गई जैबी कि नहीं जेबी? हम चल जेबो या जल्दी कह दै छियो। मर जा, उ तैयार नहीं भेल छौ से? ओकरा बड़ी खान से कहै छी तैयार होले, एक नंबर के घइयर छौ। ओहो नहीं पढ़ते केना? जान गेलियो हम। ए, सुनै छियै? कथी? हाँ। चुप करो ले बाबू, जाइ छियो की? चाहते जो गाय छोटकी। हाँ बाबू। तू पढ़ाई में ध्यान दे। अच्छे। दीदी कते बढ़िया पढ़ै छौ ने, तेहने पढ़ी। ला जाइ छियो। अच्छा हेतै जो कहुना के बेटी सबके पढ़ा लिखा देबै ने तऽ शादी बियाह के लेल टेंशन नहि हेतै। तऽ बड़ मुश्किल है, छोरी सब गेटो खुलले छोड़ि देलकै। पिंगला का। ए हाँ मास्टर बुआ रौ। हाँ, जेना बुझाइ छै आब चिन्हबो नहि करै छ। नहि नहि, तेहन कोनो बात नहि छै। तू घुमै लए कहियो एबे नहि करै छह तऽ। ओ घूमऽ के छुट्टी हमरा ओहनो नहि होइत रहै। भोरे जाइ छी खेतमे काम करऽ, 10 बजे तऽ स्कूल जाइ छी आ स्कूलसँ अबै छी तऽ फेरो ट्यूशन पढ़बऽ पड़ैए साँझ खुनी। आइ रौ, पढ़ि लिख लेला, मास्टर भऽ गेला आ सब दिन खेते गृहस्थीमे लागल रहबै कि कतहु जागीर तागीर करबै? ओ स्कूल धर लेने छियै तऽ ओहो जागीरे भेलै ने। ए, नहि, हमर मतलब जे गाम से बाहर आब स्कूल पढ़ाइ छी, आबै छी आ फेर खेतिएमे लागि जाइ छी से। तऽ बात। खेतो के काम काज देखऽ पड़े काका। आ कहलियै ग, अपन बौआ सब घरे नहि छ, कतौ मेहमानी गेल छ के? नहि। बहुते बहुते दिन से नहि जाइ पढ़ै लए। पढ़ऽ नहि जाइ छौ? कहाँ जाइ है हमरा केहन लग? बात बजै छी रौ मास्टर बौआ, सब दिन जाइ पढ़ै लए। ओ ट्यूशन पढ़ऽ जे जाइ छ तऽ कहाँ आबै छ हमरा लग? पंद्रहिया लागि गेल। पंद्रहिया केना नहि लगतै? आँय, छौरी सब कहलकै जे हम दीपक सर लग नहि पढ़बै। नहि पढ़बै? हँ। कते बढ़िया पढ़बै छलियै ए हम तू तब। कहने बड्ड मारि मारै छै। छौरी सब कहै छलै जे बड्ड मारै छै, जोहो सब बात ले ने आ हरदम ओ खेते पथारमे लागल रहै। ए तऽ खेत पथार हम तऽ पढ़बै छी आ नहि होइ है जे कहने रहली बनबै लए आ नहि बनौलक ताहि लए मारै छी ने हम। ओना नहि छै। आब देखियौ, धिया पुताके नहि मन भेलै तऽ ओ कहलकै एहिठाम नहि पढ़बै बाबू, तऽ हमरा की था? तऽ उहे कहलकै ये बम बम बौआ छै ने उ मास्टर। ए बम बम मास्टर लग हाँ, तऽ पढ़ै छ? ओकरे लग लगा देने छै, उहे पढ़ा रहल छै। ठीके, तऽ हमरा जानकारी नहि केने छला ने, तऽ ताहि दुआरे पैसा जे है हर हिसाब जे है के इहो 15 दिन के। एकर केना देबै? महीना दिन के, 15 दिन मतलब महीना दिन के भइए गेलै। तऽ केना देबै? पढ़बे नहि करबै तऽ पाइ पर उ तऽ जानकारी कऽ दिअ पड़तै ने तोरा। ई कोन बम बम बात? मास्टर लग पढ़ै छ तऽ हमरा कहि के पढ़ल। से तोरा कहि के केना पढ़ेबो हौ? की बात करै छ तू? नहि तऽ हमरा लग छोड़लक से बात तोरा जानकारी करऽ पड़लै कि नहि करऽ नहि पड़लै? गेलै तऽ जानकारी भऽ गेलै ने, अपने बुझबऽ पड़ै छै ने। तेना कऽ नहि होय जानकारी, चुपचाप एहि महीना तक के पैसा हमरा जोड़ि कऽ दिअ पड़ता। देखो बौआ, देखो, गाम समाज के एना ढिंगरै नहि करब। ढेंगरै हम नहि करै छी, तू सब मास्टर के खेलौना समझ लेने छ। आ तू सब कथी कामे ने पढ़ेबे ने करबे तऽ तोरा पाइ केना दऽ देबो हम? हम पढ़बै नहि छलियै? जबरदस्ती। कि तोहर बेटी के पढ़े के मन नहीं छला? लहंगड़ी वाला बात नहीं कर। लहंगरी वाला बात हम नहीं करे छी, चुपचाप हमरा पैसा दऽ दिया, देखबो तोहर बेटी बम बम मास्टर लगे लगे पढ़े ले ने तऽ देखबो केना पढ़ि लै छ। पढ़ पढ़बे करती, बुझला कि ने? हाँ, अब रह गेलै बात तोहर पहिलका जे छ 2 महीना के, से तीर देबा। 2 महीना के ने, 2 महीना के उ हेबे करे पहिलका, इहो महीना के 3 महीना के दिया पैसा। जबरदस्ती वाला बात नहीं कर। जबरदस्ती वाला बात नहीं, हम सही बात जा कहि ओहो रहल पाइ छी। नहीं देबा, जा। ए नहीं देबा? नहीं देबा। तब मास्टर के पाइ बुरेबो नहि तऽ तोरो कल्याण नहीं होता। हाँ तऽ जा ना, अपना मास्टर खेत पथार से धिया पुता के लिखा दै छै आ चलि जाइ छै, कहने भंटा कम तमैत रहै छै, ओना के पढ़तै धिया पुता? W I N A. आगे छोटकी सर कहीं लेबी तक? सर टाइम होते तब नहीं आते, तो अपन पढ़ ना, खाली सरे पर ध्यान रही हो। आगे ओना कला बची के थोड़ बार की गाले फोड़ देब लोग से। आगे सर पर ध्यान रख कथी तोरा पर ध्यान रख, तू पढ़ा देबी हमरा। अब बुझै छी तोरा सर बड़ पढ़बी हम। आइ गई, हम तोरा से बेसी क्लास में छी त हमरा बेसी नहीं पढ़ते, तोरा पढ़े तो आइ चुपचाप पढ़ अपन। होठों से मदिरा छलके, गालों पे है अंगारे, फूलों के जैसी खिलती जवानी, नैना नसीले है कजरारे, नैना नसीले है कजरारे। अब आगे के तोर मौसी चलि गेलौ? हाँ सर, चलि गेलै। सर, अध्यापक ला गीत छोड़ दिले, आरो गाउ न, बड़ नीक लगै छलै सुनै में। सुनै में नीक लगै छला? हाँ। तऽ गा दै छी, गा दै छी। जैसे के नागिन डोले ऐसे चले बल खा के। आरो सुनबै? हाँ, गाउ न सर आरो। जैसे के नागिन डोले ऐसे चले बल खा के, मदहोश कर दे मुझको देखे जो जो शर्मा के, कभी खुले जो जुल्फे उसकी घटा गगन पे छाए, चंचल सुख हसीना मेरे सपनों में आए। कहलक सर पर पर निमन से तू सब आब। तू जे हंसी छ बैठ के, तोरा याद हौ जे रहलू देले से? फेर न बजिए। सर, नहीं। ए एनिया किताब धर वहाँ एनिया। ए खरा, कई बजे से हमर ट्यूशन शुरू होइ छै? कई बजे से? हाँ सर, मारू एकरा, ई सब दिन लेटे अबै है। हाथ निकाल, निकाल हाथ, हाथ निकाल, हाथ निकाल, वो हाथ निकाल, चल हाथ निकाल। अगर एक टाइम टेबुल है कि ना हमरा ट्यूशन के? टाइम टेबुल है कि नहीं? आज दिन सभी के टाइम से पढ़े ओके? पहला लेट कर छे सब दिन, पहला लेट कर छे सब दिन। टाइम से आबे कि ना पढ़े तू? हाँ? टाइम से अबै यार। बैठ, बैठ वहाँ, बैठ वहाँ, बैठ। किताब खोल। कल कतरे याद करला देले, याद हौ? क ख ग में कय गो अक्षर होइ छै? कय गो अक्षर होइ छै? 5 गो। हमरा एक रति लेट से चलि अबैत रहै छी तऽ मारैत रहे, आ दोसर के नहि कथू कहैत रहे। हमरे पे बात पे के बजै है। हाँ गे, हैं? यहाँ पढ़े आयल छै कि उहे चुगली में रहै छै, दोसर के चुगली लगाए हैं? चुपचाप पढ़, नहीं तऽ तत मारि मारबू ने, जेहो याद अबै छौ सेहो बिसरि जेबै। किताब खोल, किताब एक। छोड़ि दियौ ने एकरा सबके। पढ़बे कि ना पढ़बे? पढ़बे कि ना? अपन नीचा तक हैं? पढ़ जोर से। डबल एन ई एल डबल। हम जे जे कहै छी। सर जी। कते भेलो? ई कहि दू तऽ कथी है? इहे हॉर्स इन स्टेबल। अगे काल्हि तू, काल्हि हमरा से इहे रहे पूछले, आइयो इहे पूछी छे। तू पढ़ी छे कथी? चुपचाप पढ़, याद करू सब। खैली पीली कि ना? हाँ, खैली। अहाँ खैली? हमरा तऽ कथी कहू, हमरा फुर्सते न होइत रहैया आ कोई खियाबे वाला न न है हमरा। आ कोई रहल खियाबे पियाबे वाला तऽ आदमी खैलो पीलक आ खा लेलक। हम खिया देब ने, हमरा साथ चलू ने। हम तऽ रेडियो रहै छै तऽ कहाँ कहियो लेबो करै छी टिफिन में धऽ के। कोनो बात नहीं, आप से आइन देब। आ जोर से पढ़बे कि ना पढ़बे तू सब? सर, कथी बतियाय में लागल छी? कनी हमरो आरके पढ़ा दू न। तोरा कथी पढ़ा दियौ? काल्हि जे होमवर्क रही देले से बनैले? काल्हि खुमा बनेलियै, ताहिमे से एगो नहि बनलै, बना दू न हमरा। न जे बनलो ह तऽ कनिको दिमाग आरो ओहिमे लगेबे तब न बनतै। हम ही बना दियौ सब। आइ तोरा सबके कथू न बनतू, केकरो न। आइ बहुत पीछा पड़ि गेल ही, बुझली? एकरा एगो दूगो पाठ अगाड़ी बढ़ाबे पड़तै। चल वहाँ बैठ के पढ़, अपने से पढ़, पढ़ अपने से। इधर गे चंद्रमा बनी छै, ओहिमे घुम, घुम ओहिमे। चल गे ओहिमे घुम, घुम ओहिमे, घुम के पढ़। श्वेत दलाली, ए, आवाज मुंह से कहाँ निकली छै? कहाँ निकली छौ बात? पढ़। के एने ताकिए ना। डबल एन ई एल। मेला लागल है ना, चलो घूमे। तो रेडी जी, तऽ अहाँके फुर्सत कभी होइए? 1-2 घंटा में नहीं खत्म होय वाला, 4 घंटा लागि सके। की भऽ गेलै 4 घंटा लागि जेतै तऽ? एकरा सुन के छुट्टी दऽ दे पास, चलू घूमे ला। I N A K E double N double L. अब आगे गे विद्वान बन जाइ है एक दिन में पढ़ के। हम कथी कहै छी से सुन, आ सुन के बौआ, आइ के लेल हो गेल तोरा सबके छुट्टी। जो घरे जो, जो घरे। कैला सर? आगे गे, हम छी मास्टर कि तू छे मास्टर? जे कहै छी से करबे कि न करबे? That's all for today. चलो जाओ घर। ले ले उठ, जो जो आगे। सर, आ, सर। होमवर्क दऽ दू ना घरे बना। होमवर्क तो अपने मन से बना के ले है। 4 नंबर पाठ के जते प्रश्न हो सब बना के ले। सुन तो अपना बाबू माई के कह दिया ट्यूशन के टाइम पूरी गेली ढौआ के, बुझली? बिहान ढौआ चाहिए हमरा। चल निकाल यहाँ से, जा चल जो। ललिता दीदी चल ना। ए दीदी, दीदी तोरा यहाँ नहीं रहतू, तू जो। सारी अखने जोरे जाबा। एकर दूगो पाठ पिछाड़ी हो गेली न कहलियो, एकरा टाइम लगते 1-1.5 घंटा, बुझली? एकरा जमा तैयारी करा दे छी तब तोरा घरे चल अतू, कोनो दिक्कत। गई सर कोई तो बात नहीं बुझी, जो घर चुपचाप हम अबुझ पछाड़ी से। जो ठीक है, जाइ छी कि नहीं? ओना डांट के कला बजै छै। जो न दियो एक नहीं। पैना हम अभी क्यों न आके बहिन हम साफ न बात बुझी छी। हम कहै छी मास्टर छी, हम कथू कहै छियै तऽ सुने के चाही कि न ओकरा, से बात कह। छोड़ो न, चल धिया पुता दिमाग में बुझलियै। एगो बात कहू, ई ट्यूशन उशन जे हम पढ़बै छी ने, ई सब तऽ एगो बहाना है। कैला पढ़बै छी ट्यूशन से तऽ अहूँके मालूम होबे। हमहूँ तऽ ओहि दुआरे अहाँ लग पढ़े अबै छी। चलू ने घूमे ला। चलू, जब अहाँके मन हो गेलै तऽ। हे, कापी अरे छोड़ दे, कुर्सी पर कोन लेते ना। बाप रे, के ले जाइत हमरा दलान में से खल्ला उड़ा देबी हम। दऽ दियौ अहाँ कुर्सी पर। बड नीक आब सीख गेलियै। ले हमने जब आई से पढ़ल आई जा। कथी भेलो गाय? कथी होतै, मार लग आगे सर मार तो ते लग पढ़ल नहीं जेबे ओकरा ला। मारबो ने के लाठी, हाथ में लाठी छिते है। हम नहीं जाइ छी हन लबरा सर ला पढ़ला। आगे आब तो कोन नया बहाना बनबै छी सर के बारे में? नया बहाना नहीं, जे है से कहै छी। कथी कहै छी? कथी है गई? सर नहीं ललिता जोरे लव करे, बुझली? हे मारबो नहीं जे नहीं से बजै छी। दिमाग नाम के चीज नहीं हो गई। सर सुनतो तो कथी कहतो? ट्यूशन से निकाल देतो। निकाल त देबे कैलक गई ट्यूशन से। देखली अभिये गेली अभिये चली। हाँ से तो देखलियो यो, गेली आधो घंटा नहीं भेलै चलि एलही कैला गई। लप लपासा जे करते त कते देर पढ़ैतै? हमरा और के नहीं पढ़ैल के आ ओकरा पढ़बै ही। ए त से बात है। आगे ललितो छोरी ओकरा जोरे प्यार करे है। हाँ गई, ओकरा बहिनो के पठा देलकै या आ दुइयो गोरा है। ए से बात है। ई सर के बारे में तो हम सुनने रहिए कनी लबरा है, लेकिन एते लबरा होता है से बात नहीं हम बुझा सकलिए। ठीक है तो नहीं जाके पढ़े के मन करे नु सर ला तो नहीं जाके काम है। कॉपी किताब ले तोरा नहीं दीपक सर ला हम पठा देबो। आब ट्यूशन पढ़बे के लागी बात करबे ओकरे ला। बुझले ओकरा कहे सब खराब, लेकिन उहे नीमन है। कम से कम ई लब लपासा में तो नहीं रहे ने। जो जो तू ये तो यार केहन है सर, एहन बात है ना पता लगबै छै। आबि गेली हमर ललिता कहाँ छौ गे? सर ओकरा पढ़ैबते है। ए ओकरा पढ़ैबते है? अच्छा अच्छा अच्छा, तोरा से कनी बेसी क्लास में छै ने, ताहि दुआरे कनी बेसी ओकरा मेहनत करऽ पड़तै। अच्छा जो ने तऽ घर अंगना कऽ लेने। सब दिन हमे करै छी। तऽ नहि करबही तू तऽ के करतै? आँय एतौ दीदी तऽ फेर करऽ लगतै ने, ताबे तू शुरुआत तऽ कर। जो घरे रहिए, हम अबै छियौ। दैया गे, दोसरो कोइ सेहा बात कहे कहे कि से हम अपन बेटी सबके तै खातिर नहि पढ़बै लए पठबै छियै। भैया हाँ कहलियनि मास्टरे जमाइ करथिन। ए कथी बजै छह कनिया? पढ़ि लिख लेतै तऽ मास्टर हेतै कि इंजीनियर छै, ओकर जे भागमे छै से तऽ हेबे करतै ने। नहि भैया, एहि खातिर कहलियै कि मास्टर जमाइ खोजि लेना छै ने, ताहिसँ कहलियनि। है कथी बजै छ? जह मनमे आबै छ मुँहमे बोली एलै से बजि देला। कहाँ जे है से बजलियै कतऽ खोजलियै? अखन हमर बेटी पढ़ैके उमेर छै आ तऽ कहिया तऽ बुझि गेल जे दुल्हा खोजि लेलकै आ मास्टर खोजि लेलकै। पढ़ैके उमर है तब तोरा कथी घर बसबै है आ पढ़ैके उमर कहै छथिन। है तोरा के कहलक जे हम मास्टर जमाए खोजने छी से कहत? भैया हिनका दिया कहाँ कहै छियनि, बेटी दिया कहै छियनि, बेटी खोजि लेलकै। देख कनिया, हमरा बेटी में जत्था भाभी वाला आगि उठबै वाला काम नहीं करा, बुझला कि नहीं? ई बात हमरा नहीं पसंद पड़ैया। आइ कैल हम उठेबै। एकटा बात कहथिन तऽ? हाँ कथी बाज। एकर जे छोटकी बेटी है हाँ। उ घर गेलै कि नहि गेलै? हाँ, घर तऽ ये एलै। तऽ ओकरा लागी मास्टर पहिले छुट्टी दऽ दे है आ ओकरा स्पेशल कोन क्लास करबै है? हे भगवान, तोहर बुद्धि केहन छ कह तऽ? उ बच्चा क्लास छै, उ नमहर क्लास में छै, तऽ कनि पढ़ाई तऽ लेट भइए जेतै ने। ए बच्चा क्लास है नमहर क्लास के जते जे है ने लड़की सब कोई ओकरा ला नहीं पढ़े है, उ बिगड़ल मास्टर हेबे करे आ तै लाटा लाटा एकर बेटियो बिगड़ल है तऽ फँसि गेलै। फँसि गेलै। देख कनिया, ई बात तू बहुत गलत बजि रहल छ आ ई जे प्रमाणित नहि भेल तऽ तोरा बड्ड भारी पड़तौ, से बात तू याद राखि ले। ए भारी कुछो नहि पड़तै, नहि विश्वास होइ छै ने तऽ दोसरो कोइ से पता लगेथिन ने हम झूठ बाजै छी कि सही। तोरा हिसाब से हमर बेटी पढ़त जतऽ गेल है मास्टर लग ओकरे से लव करे? ओकरे से। रुक, हमरो बेटी के मारि पीट के ओ मास्टर बा कि हनका 1 रुपया तो देबे न करबै, मांगो न हमरा से तकर बाद हम देखबै छियै चोन्हाबा के। एतबे में रह। ऐसे नीक तऽ दीपके मास्टर जे है बड नीक है, ओकरे लग पठेबै। बेटियो है बिगड़ल कम। धीरे धीरे चलू न के सुनो, अहाँ रहै छियै उताइ कहलियै मेला में कुछ खाइयो लू कुछ पियो लू, ठंडा संडा जूस अंडा तऽ न कथू खैली न कथू पीली, बस उहे झुलुआ झूलि लेलियै दुनू गोरा चलि एलियै। यौ उ बात नहीं बुझलियै, मेला में बहुते भीड़ छलै से हमरा नीक नहीं लगै छलै, ओहि दुआरे कहली चलू सर बुझलियै। भगवान भीड़ से हमरा कोन मतलब, हम कहै छी मेला लगै छै तऽ भीड़ रहबे करै छै, अपने दुनू गोरा एन्जॉय करे गेल रहलियै ने। तऽ नहीं सर एन्जॉय करे के तऽ एंडो कर सकै छी ने। देखियौ फेर हमरा टेंशन रहै छै। कते भेल कहू ने। हमरा सर केला रहै छै कहिता। कहि माइकल अहाँके सर एहि दुआरे कहै छी कि अहाँके सर कहब ने तऽ लोक सब नहि जनतै कि दुनू प्यार करे बुझलियै आइडिया। कते दिमाग हवा अहाँके, अहाँ तऽ हमरो से बेसी तेज छी। के कहै छी आठे क्लास में पढ़ै छी, मास्टर डिग्री एते वाला अहाँके बुद्धि हवा। ओना पैको जे रहती करा लेले तभी बैठ के याने खैती, हमरा मुँह में अहाँ खियैती, अहाँके मुँह में हम खियैती, कते मन लगतै। ये अहाँके खाइ के नहि तऽ एकांत होटल में जाके अपना दुनू खाइ बुझलियै। सब दिन तऽ अहाँ कहिते रहै छी आ जाइ छी कहियो न होटल में। एगो बात कहू? कहू न। रामवीर वाला पहिले छली ने? हाँ। तऽ कते नीक लगै छलै अपना दुनू। वाह, हमरा जे डर लागल ने ताहि पर अहाँके कसि के पकड़ली ओहि पर, तब हमरा कनि कंट्रोल भेल। अहाँके जे डर लगै छल ने तऽ हमरा हँसी लगै छल। आ अहाँ जे हँसैत रहलियै तऽ हमरा कते खुशी मिली। चल ने बाते छोड़ि दियौ। बटुआ जेना रहै ने, बटुआ जे छलै तानैत रहै तेना अतने टा के भऽ गेल छलै। देखी तऽ हम कहै छियै सुनू तऽ, झुलुआ पर केकरा ने डर लगतै? दौड़ के एन्नी जाइ छै, दौड़ के एन्नी अबै छै, तऽ केकरा ने डर लगतै? हैं अहीं रहलियै तऽ हम झुलुआ पर चलियो गेलियै, अहाँ जे न रहबै तऽ हमरा झुलुआ झुलि होतै। ये कोई ब्रेक डांस के तऽ हिलबै हिलबै तऽ अहाँ तऽ अन्ना भऽ जेबै जान, दाँत खिसे दाँत खिसरा मरि जाइ छै आदमी। ओए मतलब दाँत चलि जाइ तऽ अहाँके डर लगे नहि हट कम अहाँ डर। छी न तऽ हम मरहु से न डराइ छी, जतऽ कहबै जाइके न ततऽ जबी हम। यही कहू न। देखियौ ओला कते नीक जगह बैठे वाला फूल छै, चलू ने बैठे ओइला। चल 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 चल। अब तऽ मास्टर बौआ जा कहाँ छै? देख काका किताब कॉपी एले राखले आ मास्टर विद्यार्थी कहै छलै पढ़े बे ओकरा लेट तलिक बेसी क्लास में है तऽ कहाँ है अइला। आब की करिए हो? आब की करिए, धिया पुता के मन से चल ना तऽ इएह दिन राति देखऽ पड़ता ने। चल ना ओहि सर के घर पर। घरे कहाँ गेल हेतै? घरे जे जतियै तऽ कुर्सी ई सब लऽ के जतियै ने। बात तऽ ओहो ठीके कहै छह। चल एहि सबमे देखै छियै। चल ना आब कथी करबा? चल चल। हम कारण मास्टर खराब छियै, बम बम कारण बड़ तेज मास्टर है। मन के सवरिया बन गईला तू, चुपके से ई का कैला तू, नस नस में तू गईला समा। भगवान हो डाल देला परेशानी में, गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में। हे लेकिन एक बात कहू, आब हमरा पूरे भरोसा है जे हमरा सन के नंबर 1 मास्टर है गाँव में। अहाँके गीत गाबे अबैत रहल? हमरे लोग पढ़ के सीखली ना। एगो बात कहू? कहू। अहाँ हमरा कोई छोड़ के तऽ नहि जेबै? केहन बात अहाँ एहन एहन बात सोचैत रहै छी कला दिमाग में, और सोचलो से खराबी हो सके। हम ई दुनिया छोड़ के चलि जायब, लेकिन अहाँ के छोड़ के हम कहीं न जायब। एगो गिटार सुना दू। एगो गिटार? गाओ गाओ गाओ। अहाँ गाओ ना। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे। हे भगवान, हमरा सबके जोड़ी नहीं टूटे कहियो। आके दूर फिर न जाएंगे, अपना अपना तुझे तुझे हम हम बनाएंगे। केना काका देखै सार चोरवा मास्टर के, तोरा बेटी के दिल चोरा लेलक। अरे बउआ रे, ई सार तऽ हमर घर में डाका डालि देलको रहो। डाका केना बुझेला? बम बम मास्टर नीक है। नहीं, एकरा तऽ नहीं छोड़बो बउआ, छोरा वाला काम नहीं करबो हम। तू मेरी आँखों की आँखों के तारा हम सर, आँख के अल्ले हम कर देबो सर। गे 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 निर्लज्जा गे, हम बढ़िया नहीं पढ़बै छियै, एकरा लए इएह पढ़ाई करे आयल छी, लव वाला पढ़ाई करे आयल छी, बाप के इज्जत माटी में मिलबै छी। नहीं, वो हमर सर है, ओकरा से बात कर छले बैठ के। सर हो कि यार हो से बाप नहीं देखलक सुन, अब अपने मन से गलत सलत बात जे सोचे छी दीपक मास्टर जी अपने, हम एतऽ कैला लायल रहली से वो सुनब। कैला लायल रही से कनी सुना दियो बम बम मास्टर जी, सुना दियो, ओकरा बाप ओकर बाबुओ सुनतै। सुन, हम सुनबै छी अपने। बोल ना, बोल ना, बोल सुन। बोल। जीव विज्ञान। अच्छा। बुझलियै? हाँ, जीव विज्ञान हम बुझै छियै। कहाँ कहू जीव विज्ञान के कोन क्लास अइले चलै छलै से कहू। हम एतऽ जेना प्रकृति के राइए है, सरसों है, गहूम है, ई सब केना बच्चा से नमहर होइ छै, केना जवान होइ छै, केना अन्न पानी दै छै, एहि सब के बारे में रहलियै हम समझबै। अरे ई साला जब जीव विज्ञान पढ़ाई छलै तऽ चलि लेतियै हमरे दरवाजा में, गाय छै, माल छै, ओहो सब तऽ जीव छियै ने, कि ई सात जंगल में कदी। यौ पिंगला जी, यौ अहाँ बूढ़ पुरान छियै, नहीं बुझै छियै, सर से पुछियौ। हाँ हाँ हम बुझै छियै। ऊ भेलै जूलॉजी। हाँ हाँ। आ ई भेलै बोटनिकल। ए, बोट बिरवा के बारे में हम अच्छा, ज्ञान दै ठीक है, छी। बोटनी क्लास करबै छलियै। जी, जी, जी। तऽ ई विद्यार्थी कई क्लास में है? तऽ अभी आठे में पढ़ै छै ने। आठे में पढ़े है तऽ 8-10 क्लास से पहले एना जूलॉजी, बोटनी, फिजिक्स, केमिस्ट्री छुटिया का साइंस में पढ़ाइए नहीं होए तब। नहीं बुझलियै, हम पहिने ही सब विद्यार्थी के ज्ञान दऽ देली, जब अगाड़ी के क्लास में काम दे। गैस कोन बात है से सच सच बता। कोनो बात नहीं है, बम बम हमर सर है। तोहर देखा सर काका अभी तक ई झूठ बाजि रहल है। सर हो तोहर? बाबू। आइ सर हो सर, बोल की हो? सच बोल, तोरा कुछ नहीं होतो, सच बोल। बम बम सर से हम लव करे छी आ सर हमरा से लव करे है। जो हे कहे बम बम सर, ऊ तो विद्यार्थी है, बच्चा है, ओकर कच्चा एज है, लेकिन ई सर बुढ़वा सर खियाल मियाल सबसे बेसी दोषी तो ई है। ठीक है कहै छौ, हमरा लव भऽ गेलै तोरा बेटी से रे। सर पर गार्जियन भरोसा कऽ के अपन बच्चा के भेजे है आ सरे सब जे एहन कांड करऽ लगो, एहन एहन काम करऽ लगो तऽ केना के भरोसा होतै? भरोसा करतै? दीपक, एकरा ओना नहीं छोड़बै, एकरा हम चौराहा में लगा के। नहीं नहीं, ओना छोड़ऽ वाला बाते नहीं है कि एते बुझनी के आदमी भऽ के छोड़ि दियौ ना।